अरे चुंदरी के खाए ले देलही कि नहि? तऽ खाए देबऽ पड़े है ने। कुछो नहि छलै बाक चट्टा खाए ले देती ने, भुगले देखी तऽ मुँह गाल केहन भऽ गेलै, गाँड़ तऽ लाल हे कर है लिया लतरी के पकड़ बुआ रो पकड़ सुंदरी। अरे मरी देबै आ की खाइ छै लतरी के निकाल ना, खाय वाला चीज है। ए ए ए ए हो ने बता ए। कथी भेल? बता बता। कथी भेल? तू बता बैठा ना। हम मीटर तक छी कहिया है मीटर? ए मीटर लाइन वाला था। हाँ, बिजली बिल लेबै काटै एलियै। बिजली बिल? हाँ। तोरा बाप के घर से तऽ घुसल जाइ छै साला चल। जा तऽ भीतर में रखबा तने घुसबा। ए पहिले बात सुने ना हो। लाबा हमरा राखा बिल फुर्सत छी। न है। फुर्सत न है बिल चिल्ला तोरा के पहिले पहिले बात सुन। कह। 3 महीना से जे लाइन कटल है, हम सब डिबिया बारि करी तो तोहर बाप के कर्जा खेने छ कोई? 3 महीना से कटल है तो कैला ने कंप्लेन करे छ? कंप्लेन करे छी त कोई अबै छ? हैं काट देने है तू ढौआ नहीं बुझबै छ तै चलते काट देने, ढौआ बुझबे के काट नहीं। देने छै लाइन। हां। ए तै द्वारा कहै छै लाइन कथि ले ना भाई, सबके घर में हमरे घर में ले रहे छै। 30,000 रुपया भ गेलो आ नहीं देबह तो 1 लाख लग। हम ने पाई देबै ने बिल लेबै, जा मीटर कहिया लगाइले हमरा नहीं चाही, जा बक। कैला जतै? आ, जा हम नहीं, हमरा नहीं चाही बिल छी। अन्हारे में रहबा? अन्हारे में डिबिया बारै कोन छी जुग ने। के आदमी छा हैं, हमरा ही मीटर रीडिंग करला कहने तो मिला के ढौआ दह दसो 10,000 है, के देबह हटि ने। के बात कर। हटले छियै की? 10,000 तोरा कथी के देबौ? 10,000 के देबह ने तब मीटर के लाइन। अरे हम पाइए नहीं देबै, जा हम अन्हारे घर में रहबै। हो, हमर मटिए तेल जाबै, मिट्टी तेल से हम काम चलेबै, जा। ए मट्टी तेल से तो काम चलबै छै। सुन ना हम तोरा कहै छियै। ए, कहै देख, छियै, है, खराब नहि कर वो ना हाथ करे लगबै छ, हाँ? है। तो मनुख छा कथी छा, जानवर छा तो। दिमाग खराब नहीं कर बुझला कि हमरा दिमाग खराब भ जाय अच्छा, दिमाग त बुझला अनाथ कहै छी हम। तोरा हम जे तो 10,000 के जे तोरा देबह। दिमागे नहीं छ बुझला कि नहीं? हमरा नहीं है दिमाग, नहीं है दिमाग तोरा हाँ ना, ओहिना ओतेटा के बैग लऽ कऽ पूरा ढौआ लोक दै है रखै छै। अरे जे दै छै तकरा से लिए जा ना, कहलिए एक बार हाल सुन ले चली जा बात एक बार। ढौआ ना कोना धक्का दै छ, तोरे धक्का दिअ अबै छ। फेर कहै छै हमर दिमाग खराब कथी कहै छियै हम झगड़ा करऽ अबै छै घरे घरे। हां दिमाग खराब कहने ये करे होई। जा निकलै ना। कैला मीटर के देखबै ना। पूछले तोरा बाप के घरे चोरी चला। के हे ओहन बात नहि बाप के बाज। घरे। अखन ते हम जे ने से कऽ कऽ धऽ देबह। हां हे ए, पकड़ दे बुआ, पकड़ एकरा, धर। केना करी हे बुढ़वा हे, तोरा लाज नहि होतौ? देखता केना पकड़ैया, देखी तऽ देखता मुझे जा मार, कथी छै? लाइन एबे नहि करे, पाइ दै छी तोरा, कथी के घर में मीटर के रीडिंग कऽ दै छियै। मीटर रीडिंग हमरा नहि करके दे, जा। पागल जकाँ बात करै छै। खसुआ टुनकी वाला। हे, फेर मुँह सम्हारि के बैठ। हे मुँह कथी सो सम्हारते है? अखन ते हम मुँह लाल कऽ देबौ से, हाँ। मीटर रीडिंग करा लिया, कोनो चोरी करा नहीं एलियै तऽ बुझल। चोर जकाँ किया घर में घुसै छौ? चोर जकाँ मीटर रखबा, चोर जकाँ तऽ नहि कहबा। हम एक पाइ नहि देबै, जा। एक पाइ नहि देबह तऽ रह अन्हरिया घर। ई सरकारो सब केहन है, ई अगला सबके नहि भेटे कर्मचारी, मुगिया सोगिया के पठा दे पट ए घरे घुसि मोगिया जाइ छै। कहला तो अखने हम तेरहो पुस्ता के मोगिया बना देबा। गेला मुगिया बा। रहिया ताली मारत रहिया। हटवा। अपने नाम के टिकट कटा देबा तोर चलन। सरकार के तो बुझै छै ओहने है, लेकिन तू सब ने हटा। भाग जा। हे ओइ घरे जाइ छै तोरा। आइ के बाद हमरे दरवाजा पर अभियान बुझले। बजरे गिरा देबा। मारबो हम। ढौए फुला देबा हम। गेला कि भगला कि नहि? घोड़ा घोड़ी के मांस खा के अबै हमरा छौरी सब। मौगी घूस बला लेवा। बैग आबै छै बिजली तऽ बिल कथी तऽ कथी छौरी मौगी के बाघ कथी दूर भऽ गेलै हैं? मौगिया। तऽ वह रख ने एगो बानर के लटका के अरे रखने छै। तोरा से निमन है। हाँ तऽ तोरा से निमन हमर ई बाइक है। जा। जा जा करैया। भगला कि नहि? हे मुंह में अखने मुंह राखि देबो, हाँ बेटी, हे हमरा मुंह केला तऽ। मुंह में हुराठवा हे तो केहन मरद छह? हे, मरद के नाम चिन्ह छै तू हमरा। भगला कि नहि? बड़का मर्दा बाही मछ काटा नी मछिया कहीं के। भगला। हे अखन ते हम भाई बाप के खा लेबा, हम सातो पुस्ता के गरिया के राखि देबा हम। हैं ए मुखिया दू ने कहली। हे मुखिया कहला त कर दे होइक देबा। तो अपने बाप के करना दिए। अरे तू मीटर मीटर के रीडिंग करे यार तू हमरा से लड़े यार। हम लड़े छियै कि अपने पंख फरफरा के नंगरी झाड़ि के लड़ाला उठला है? हैं जो सरकार है नौकरी देने, तू नहीं देने था नौकरी। ए, हम रहते तो तोरा नौकरी देतियो, तू तो पियोनो लायक नहीं महिला छे। नहीं देलकै, बहुते पॉलिश लगेलियै तब देलकै नौकरी। हाँ, कोनो तऽ मौनी घूसे बेटा के तऽ है। भेल हेतौ, ले जो भाग जाओ। आब मीटर रीडिंग कऽ दे। सोचा सब किया नहीं कहता एहन एहन मुगिया के पठा दै छै। ए कता ए जाओ ने टकला कहीं के। टकला के रखै छ आय? ए धक्का रे बेसिला से कहि दे तऽ सब। तू आइ कथी करै छ हमरा मीटर लाइव के? मीटर रीड कर ये लिया। मीटर रीड करे ले आबै छ, मुन्ना बेसी कहीं छ। के। देखी रे गई, एकरा की कहलकै, सब घर एगो का बानर छ भऽ गेल। तू के छ? हम छी लड्डुआ। तऽ लडुआ छ तऽ ओना कैला बजै छ? बजै छियै कि मीटर रीडिंग में सरकार नौकरी देलकै नया नया, तऽ प्रैक्टिस करै छै, सबके बिल काटि कऽ एने रखै छी, बुझला? अरे ता तू ओना करै छी तऽ तोरा दऽ देलकौ नौकरी, आ हम सब छियै मैट्रिक पास, तऽ हमरा आरके कैला नहि देलकै नौकरी? कथी हमरा सबमे कथी खराब हेतै नौकरी ए नहि भेटतै? तऽ एना कैला ए, देलकै बैठ? ओना नहि कर। हमरा सबके बेरादर में देखी, सब इंजीनियर है, ओवरसियर है, डॉक्टर है, सरकारी नौकरी में है। ए, देखी तोरा ना एक के आयल नौकरी है। नहीं। के छी अहाँ? इहे है उम्र में मीटर के एना कैला करै तऽ छी? अहाँ कथी करै छी? ओकरा मीटर के बिगाड़ै छियै? नया नया सरकारी नौकरी भेलैया। तऽ हम कथी नचू? मीटर रीडिंग में आँखि हम फोड़ि देबो से बुझि ले। ए, ई मीटर रीडिंग करै छी अहाँ? हाँ हाँ। बिजली विभाग से आयल हाँ हाँ। छियै? बिजली विभाग से, हाँ। हाँ, एकटा बात हमरा कहै में रखनी। कहू। एम्हर आउ ने, एकटा बात। अहाँके साड़ी बड़ चिकन लगैया। तऽ तू ओकरा साड़ी चुकले जाइ छ? हे देखियौ, एकरा सम्हार के राखू, के है ई मुँह झौसा केओ रे टकलू कहीं के। सुनू, हम कथी कहै छी, हैं? लाइन काटे काल में हैं? अहाँ सब हैं? जते अगाडि रहै छी, तऽ मीटर के रीडिंग करहु काल में अहाँ ओते अगाडि रहै छी, आँय? देखी तऽ लाइन कटे है तऽ ऑफिस के दोख भेलै। जतबे तू जरैने छी ततबे के ढौआ तऽ लगतौ। हम कहै छी, ऊ ऑफिस बजर खसू ऑफिस में जे जे काम करी है, हाँ। ओकरा टुनकी केला नहीं गिर जाय है, ओकरा आँय? कैला कहै छी, जो ना मालिक के कहेगा ना। हाँ, तऽ हमहूँ ऑफिस के कहै छी ना, अहाँके थोड़े कहै छियै से, आँय? हाँ। राति में कथी तकै छ? हे, तऽ तो वही जान या टकलू का हटानो या, हम लाज लगैया। कथी ला ओना करै छियै? अहाँ जाउ ओतऽ से, देह में निकलू भीग ओतऽ से। जाइए। साड़ी बड़ चिकन है, देखिए ना, कढ़ाई काल्हि है। हम कि ने पहिले नाचै छलियै या तऽ सेहने एहने कपड़ा ड्रेस लगबै छलियै, आ आब तऽ सब शौक श्रृंगार सब उठाव भऽ गेलै। आब सरकारी नौकरी में चलि छोड़ रहा एकरा रे। कथी ओहिमे रखने छ? तो जाओ नी। हमर बात पहिले सुनू। हैं? अहाँ सब लाइन काटला एते काटे छी, अहाँ सब लाइन काटे छी एते, तऽ अहाँ सबके हाथ में घुनाठी नहीं पकड़े है? हम कहाँ कटै छियै? हाँ, तऽ अहाँ जे बिजली बिल अहाँ रीडिंग करा आयल छी, पैसा लिए काल में पहिले चलि अबै छी, आ लाइन काटे काल में केना ओते लाइन काटे छियै, आँय? हाँ, तऽ लाइन कटे तऽ लाइन वाला के कहबी ही तो। हाँ, हमरा पहिले कहै हाँ, छै। तऽ अहूँ तऽ लाइन वाला छी, तऽ एतऽ कैला अयली? तऽ मीटर रीडिंग करे कैला अयली? अहूँ तऽ बिजली विभाग के छी, तऽ बिजली विभाग वाला के कोरी कैला नहीं फूट जाय है, आँय? सुती कह के ओते चिकन पहिर ओढ़ के केना रावण जकाँ बजै छै। हाँ। की मीठी मीठी बात हमरा बजही ना। पीत लहरल है। मीठी कैला ने सुनिहे कहै छी। जखन तखन हम राति में खाइला बैसै छी, हाँ। जखन तखन हम मेकअप करेला बैसै छी, हाँ। तखन तखन बजर खसुआ सब लाइन काटि दे है। दे तऽ तो आँय? हमरा फोन कर, हम अपन नंबर लऽ ले आ फोन करी। जखने लाइन कटतौ तऽ हम टॉर्च लऽ कऽ तोरा देखा देबौ, तू मेकअप कर लिहे। तऽ एना करू ना, हाँ। तऽ टॉर्चे से काम चलाउ, निकलू ओतऽ से। नहीं देखी देब हम तऽ मीटर रीडिंग करे। यखनी अहाँ ओना नहि कैला बाजू नहि ना। करू? कैला नहि बाजू? ओते चिकन साड़ी पहिनने छी, कते में देला? कैला पहिरबै? चलू तऽ हम दोसर साड़ी दै छी, पहिर लू। आब ई ई पालो खतम कऽ लै छियै आ तब आयब तऽ मांगि लेब, तऽ हमरा साड़ी दऽ देब। निर्लज्ज। सरस्वती जी के रोल कर दी। सरस्वती। 3 8 9 9, 3 8 9 9। आ लाइन केना कटैत रहै छी ओते? आँय? रोको ना, लाइन ओहिना कटि लै है। तीन टीवी देखत काम तो या। लाइने कटि जाय। हाँ, कहू ना, खाइत काल में राति में लाइन काटि जाइ है, दाल है कि सब्जी है बुझाइत नहीं रहे है। लाइन के ला आदमी अथी रखे है तीन काटे ला। 8 9 9। गदैया गे, तब ने मोगियाबा आर के मोजर नहि करी है। हम तऽ ओते सोर्स पर भी लगा कऽ तऽ हम नौकरी पाबि गेलियै। आ सौतीन आर तऽ हमरा झबारै है, सब गोरा लड़ै है। लड़तै तऽ लड़तै, नौकरी कऽ कऽ रहबी। हैं, ले, 7,000 के बिल भेलौ, 7,000 दऽ अबियही ऑफिस में। 7,000 रुपया के बिल एलै? हाँ, हम जब बुझेबै तऽ 7,020 रुपया दही, 20 रुपया हमर, 7,000 सरकार के। ई 7,000 आबी के नहीं छलै। अहाँ सब पूरा दिन में तो आधा दिन तऽ अहाँ लाइन कटबे करै छी, आधा दिन भूख भूखाइत रहे लाइन। तऽ भूख आँय? भूखाइते ओहन रहै छै। केना? तऽ वही ने ढौआ बरैत रहै है भूख भूख। तऽ ओहन कैला करै छी? पूरा दिन आ पूरा राति केला नहीं लाइन दै छियै? ई हम 7,000 के, उ तऽ 700 के बिल आबे के चाही, 7,000 के अभी आय। सच हम कने झूठ कहबा? जाके ऑफिस में पूछ लेना। आ यौ, एकटा टीवी आ चारिटा पंखा में ओते 7,000 उठे है? आ मोटर उटर नहि चलबै छी? नहीं चलबै छी। भात हमरा उत नहि सबके। करै छी? भात तऽ चूल्ही पर करै छियै। तऽ चूल्ही पर करै छी तऽ बॉल होतो 100 वाट के। वो शौक है। हमरा आर के मरकरी वाला बोल लागल। हे बा, तोहर बाप तऽ हमरा ने सोहाय सिया फेल लागल है। सिया फल तो हमरा ने सब मतलब। जाओ तो अहाँ से हमरा अथी गढ़ौआ नहीं करे छलै के, जाओ। तऽ नहि देबही तऽ बिजली अपने ऑफिस आगा महीना में 14,000 15,000 यऽ। हम बिजली ऑफिस आके फरसा लेबे हम। तऽ फरछा जाओ, लिअ ई फरछा टकलू लेबै। करे लऽ जे तऽ मुझौसा हमरा ने आ सोहाय। टकला नहीं कहले तऽ तोरा की करबा से अपने हालत थाल होता। देख देख, टकला है तऽ टकला ने कहबै। टकला तऽ नोचे। कहबै, देख, तू देख, कही तऽ ना रे, तू कही ना कथी। हम कहिया? कथी? मौगिया हवा। तो बोला। छी तऽ नहीं कहतै तो। देख ले। हाँ। नटुआ कहबे तऽ बर्दाश्त करबो कैला तऽ 10 बरिस नचने छी, आ मौगियावा कहबे तऽ एकरा हम गलफर ओदारि देबी। हाँ तो ई एकरा बंठा कहबै तऽ ई बर्दाश्त कऽ लेतै, ई बचपने से बंठा है। हाँ। आ टकला कहबै तऽ अहाँ के गल पर ई ओदारि देतै। हाँ। अच्छा ठीक है, बंठा ठूठा कहीं के। आ जा नटुआ मौगिया बा कहै छै। हे अखन ते हम गलफर ओदारि देबा। हे, गलफर के चीर देबा। हम अखने बिजली जा, विभाग जा। में फोन करै छी फेर। गे केहन मीटर रीडिंग हम करै छियै, जतऽ जाइ छी ततऽ मारि भऽ जाइ छै। कतबो मुँह के सेत कऽ रहै छियै जे बाजी झगड़ा नहि करबै, हरेक के घर में मारि भऽ तऽ जाइ। उ गलती अहाँ के आदमी के नहीं। अहाँ यदि हर जगह झगड़ा करै छी तऽ अहाँ के गलती है। हम दोसर कहाँ के नहीं। झगड़ा करै छियै? आब 10 गो बात तू बजबे तऽ एगो तऽ टिप दियाइए जाइ, आ दिया जाय ते पर लड़ाई भऽ जाइ। तऽ उ टिप कैला दै छह तऽ? हाँ, तऽ तो जा ना तोरा हम बड़का हम कथी कहिया टिप नहीं दिया तऽ कथी दिया? हाँ जाओ जाओ, हम अपन फरछा लेबै ओतऽ मीटर अथी में जाके। छाली, विद्युत ऑफिस में जाके। कहीं के। लाइन गाड़ काटि नहि लियौ। पड़ल। तऽ गौर रे पर कथी मार करियो तोरा। सब अरे हाँ, मारि करबा। देखियो तऽ ओना करते तऽ हम नहि कहबै। जाओ जाओ जाओ, भऽ गेलै, जाओ हम फरसा लेबै। सात जाओ। हजार के बिल। हाँ हम फरसा लेबै, जाओ ना। 7,000 के 20 200 है। रुपया दऽ दियौ। कथी के 20 रुपया देबै? आउ तऽ बुझा देब, हेल्प। हम अपने बुझा देब। ए बे बुझबै ला होता ही। हाँ तऽ जा ना, तू पेबो करबह। खिड़की बड़का बड़का खिड़की है सरकार। लाइन दिया में तो बज्जर गिरै है, आ अब ये खाली बिजली बिल दियाला टोनकी वाला सब।